बाप कते नीक लगै छै। कहली जाइ छियै कुकरू ल तऽ की भेल भात कोइ मे हेतै एहि कठल तऽ ने खेबै हेतै तब खेबै की पहिले खा लेबै केरा कतऽ गेलै लंगूर कतऽ गेलै आइयो तऽ सधे गेलै, दोसर दिन से गाड़ि पर नहि निकल। पहिने पिया के तू मन है तो राखने रही। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। रह ना रे, चलि गेलियै। चलि गेलियै। हँ, चलि गेलियै रे। चल ना बुआ, मेजबान बंद न कर गाड़ी के, बंद न कर। चल ना, खा पी लिअ तब जिया। दोसर दिन एबो। ले बुआ, हे देख, हमर घर है यही कथा छै। है तऽ दोसर दिन एबो। चिन्हली हमरा? चिन्हली। राम खेलन छियै रे। हँ, चिन्हलियौ। आब या ले, या। दोसर दिन आबि। चल ना भौजी, पानियो टा गिलास पी लिअ। नहि, दोसर दिन आबै छी। ले ले गाड़ी ले। ससुराल में देलका बंद कर बेटा उदा ना, ये नंबरो न लगे ना। ससुराल में देना था, कते टका देना छलो? कते? 3 लाख। 3 लाख नगद देलका, गाड़ी ऊपर से। ई वाला में रो सुन, सार तार नहीं छ? छै ने। फेर एकटा दोकस मिला के एकटा गाड़ियो टा देतियै तऽ हम क्या लेतियै? तऽ चल ने, करा दै छियौ। अब याद छै, घर में एकटा छै रे। छोड़ि ने दे ओकरा, चल ने। ओकरा छोड़ि देबै से मिलानी करा ने। हमरा बा गाड़ी पर चढ़ेबै बड़ शौक छै, बुझली बुआ? तोरो के देखै छियौ ने जवान जहान के चढ़ल गाड़ी पर, हमरो सेहनता लगैत रही। जो बा जो, हमरो के कुछो न देलको, छक्का में देलको ने। हे, एतै से फुल पेंट भेलो आ एतै से शर्ट भेलो। आ बियाह में देलको रखे, बियाह में देलको से हेतऽ से भेलो शर्ट आ हेतऽ से भए गेलो फुल पेंट। छक्का में छोटे आ बियाह में नमरे। आ दुरागमन में जे देलको उ ठके ठके भेलै। हमर मेजबान नहि छ, मेजबान हमर उधरनिया वाला। हँ, चिन्है छी, कही ने। कहै छै हँ, राम खेलौन ई दए दे हमरा। आब मोर मेजबान रहै तऽ केना करबो बाबू? कुछो नहि पे जे छौ से एकटा कनिए टा छौ प्याड न तऽ साइकिलो या बियाहमे देने रहो। रामलीला करै लए गेल रहो मेजबान हमर, ओने हरा गेल। ले, तऽ दोसर दिन आबै। आ देखियौ, ओहि जमानामे गाड़ी ताड़ी नहि रहै रे। अखनी तऽ बाप रे, दू दू टा गाड़ी, तीन तीन टा गाड़ी एगो अंगनामे छै। ले बुआ भाजी, आब जे एहन चढ़ि जेतौ ने लाइन पर, हम क्या लेबै? दूओ टा राखि लेबै रे, दूओ टा राखि लेबै। सुतले छियै हाँ? कते खाइ मनु सुतले है। उठू ना, ए। कथी भेलै? देखियौ ने, लाभ लिए, उठू ने, लाभ लिए है। कुकर, राइस कुकर? हाँ, बड बिक्री, लेकिन एकरो चलैए। मारे देखलियै खोलि हाथ। सकै छियै? हाँ, खोलू ने। देखै छियै, गारंटी वाला कागज जेना। कोन कते खल खल हौसै छै, एकदम बुझि की पड़ै छै। हे देखियौ। हम बनै छै का बड़ा अच्छा सब। बढ़िया कंपनी के लए लेलियै। कहलियै महग, कहलियै सस्ता रोपे बार बार आ महगा रोपे एके बार। हमरे नाम देना छै माँ? सबके तऽ नाम देबै। फुलचबी कहि कऽ? हाँ। बाप रे, कते नीक लगै छै। नीचा में लिअ ने, झट ना जाओ ने, आब करू ने, भाँज करू ने। है देखिए, हाँ, नीचा में नहीं रख। एगो चार अरे चार नापै वाला। चाउर नापे वाला आ छियै। काढ़ै वाला छै। एहिमे एक एक एतेक अथी देबै एहिमे। एहिमे एक बनबै गिलास के तऽ लिए तू लिअ खेबही। यहाँ। आ एहिमे एक गिलास देबै तऽ बुढ़बा खेतै, दुई गिलास देबै तऽ हम खेबै। हमरो तब के हमरा एक यहाँ दुई। हाँ। बाप रे, डोज बढ़ल। एहिमे बनबै लए सीखना छियै। हाँ। हे रौ, कहली जाइ छियै कुकरू ल तऽ की भेल? अभी लाभ लिए। एलै राइस कुकर। देखै नहि छी मन कते कुकरू हौसला नहि छै। राइस कुकर। हाँ, तऽ फेर एतऽ ये एहिमे केना कऽ करतै? केना करता? यहाँ से ई छै चाउर नापे वाला, ई छै भात काढ़े वाला भए जेतौ। आ पछाड़ी में छै एकर प्लग। ए तेरी के पूछै छियै जे फेर भात कोइ मे हेतै एहि कठल तऽ ने। ता कोइ में हेतै? ये आइ मे हेतै बाबू, होय। ओहि में नहि। एहिमे भात केना हेतै? एहिमे देबै तब ई ने। कथी कहै छौ? ई की छियै? पलाइ की छियै? नहि नहि नहि, सिल्वर छियै। मजबूत कते छै। ए तेरी का काहे मारी नहि छै भात? हाँ। ओ तऽ भरै ओहि की दवाइमे जेतै कते रे? भातेमे तऽ ऋण दे दिया, अखरे से नहि उगरत है। ओहिमे भात हेतै, भागल नहि भेली तऽ भरैत जेतै जाय गमे। केना के बात कते? लाइन में आइ के रहै छै ने तऽ बरकत है उ की राखतै ए, भात खेने छी तू खेबै हेतै तब खेबै कि पहिले खा लेबै एहिमे भात में तरकारी नहि दिअ पड़तौ दालि नहि दिअ पड़तौ एहिना हँसू अच्छा दिन किया न कहली तऽ दालि तरकारी हमर बेकार के पैसा दूर होइ छै कि नहि होइ छै जो ने तऽ व्यवस्थो करै जेबी कुछो बैठले चल ना गैस पर ले ले चल चल अब कका गैस पर ले जा पड़तै ने ए भगवान ई घघरा कथी ई लगा तऽ लाइन पे है तऽ लाइन पर लाइन पर हेलो लाइन पर केना हेतै ओमे मशीन तशीन कुछ होइ छै अही के छै लाइन पलक ओहिमे घसियाबो तऽ बोर्ड में होत खुनी खा देबही तू खुनी लगा देबही हम बुझि गेलियै खाय से मतलब राख लाइन में जखनी भोगतै ओकरा तखनी ओहिमे करेंट एतै आदमी मरल एकटा भात हम तू भए की करबही घरमे तू 3000 टका बुरेलही आ आदमियो के तू अजय करबही एहिमे भए जेतै भात हम लगा देबै से आब राति से दिन देबै है जाओ ना, करू अभी लाइनो कटि गेल आब राति में कथी लाइन कटि गेल अखनी नहि करबा ना हे भगवान अखनी दही चूड़ा नहि ने ढहलो ह पेटमे तोरा हमरा भोर से हमे दुनू बापूत भूखल छियै कहलियै राइस कुकर तऽ राइस कुकर गेलै आबो चढ़ा देबै या खेबै तऽ कहै छै आब अखनी नहि लाइने साँझ। नहि छै तऽ अखनी केना के चढ़ा देबै फेर तऽ उ के कहल को लाबै लए लाइन नहि छै तऽ उ कखनी लाइन एतै तब खेबै 8 दिन बिहार पानि मे नहि आबै लाइन केना कऽ हम भूखले रह सकबै अरे ठीके कहै छै हँसै छियै गचनारि जकाँ बुझै छियै ने कुछो भूख से तऽ ठोर पर कोइ नहि पड़ैया हमरो हँसी ने तऽ आँखि नहि हँसी लगतौ ने सेब कतऽ गेलै केरा कतऽ गेलै लंगूर कतऽ गेलै सब पेट मे। अंगूर अथी लंगूर नहि गो अंगूर गो की सब बजै छी हम अंगूर छै एकर मतलब होश नहि छै ओकरा भूख लगल छै बाते नहि बुझै छै यहाँ जहन कुछो पर करू गना बाप हे बुढ़बा के एहिना भूख लगल छै आ कहै छै तऽ तोरा आरके हँसि कऽ फेरने जाइ छै आब किया लगबऽ लग डाल बड़ी नीक तखन तू बुझली हे हँसिए कऽ फेरने जिया आइयो तऽ सधे गेल दोसर दिन से गाड़ि पर नहि निकलि जेतै एकरा हँ खा खा के एकदम से एकरा घर में अरहैया अरहैया दही तब लाइन नहि छै राति मे रिनबै कि ना कुछो घास हम तऽ रिन मे साँझ मे धए देबै हम जेबै तऽ 8 जाम देखले मे भात धए के राति साँझ के खाय लेतै बुढ़बा गैसो पजारि के करू खेबै नहि गाय से हम बेचल रहै छी रामचंद्रा से 3000 टका लेने छै ओ की हेतै 3000 मे गैस चूल्हा सब दए देबै हम हम टका थोड़ा थोड़ा रहतै तऽ काम लगतै 20 टा हमरा घरमे ओते सम्पत्तिके क्षमता नहि छै जे हम राख सकबै हम राखबै जेकर काम नहि छै ओकरा हम डिसलाइक करै अरे छियै पानि पीबी बाबू पानि पी कऽ तऽ पेटमे गड़बड़ गड़बड़ करैया या पानि पिया कऽ तू मन हेतौ राखने रही पानि जिए घी पी कऽ ले ने साँझ के तऽ बनबे करतै खाना चल ने तब अपने नाश्ता के आबै छी की करबी मारि करबी तोरा कहलियौ ने नाश्ता हम नहि खाइ पानि छियै लाउ तऽ दोकान पानि फटल पियै छियै ओ अथी मरल भलियै पानि लेब तऽ कते पानि दऽ दऽ कऽ की करबै अन्न के लाउ, लाट हमरा रहै छै पहिले प्यास कहियो लगल तब छै। मुन्ना हमरा देलकै ए पानि तू मांगे नहि खो दही चूड़ा पाबने छ तू पेटमे गुड़गुड़ेतौ जगह नहि भेटतै ओकरा समस्या करतौ बादमे निमकी खिबऽ पड़तै ए बोलो से बार बार बजै छी हँ नीक बात कहला से तऽ हाँ, बड़ बड़ निमकी ना। बजऽ लगै छै पुदीना खिबऽ पड़तै तब पचतै जा भगवान देख देखले दुनिया रे गाड़ियामे नहि बजना ओरे तो तऽ तोरा एकटा टोकै छी एकटा चालै छी खतम करने कहानी के खेबो करबै ने चलिए तऽ आब की खेबै पेट तऽ भरि चौक पर गेलै नाश्ता करै लए कथी लए जेतै ना तऽ ठीके कहै छौ अब साँझ भरि दिना पड़ि- नहिए खेलियै तऽ आब 2 दिना नहिए खेबै रहऽ ने दही 7 बजिए गेलै साँझ आब पैसा रहतै तऽ काल्हि भोरे सब्जी लाबऽ खाना पकाबै आखिर रातिमे जो आलू निकल चटनी भात जो ने खेबै। दू अंगना से जो ने चल ठीके छै हम निकलली हम तऽ गैस बेचाइए देबो ओ तऽ रहै नहि देबै टका लेने छै ककरो 3000 जमान छै दिअ पड़तै अपना बाप जमान पर हमरा दिअ पड़तै क्रेडिट पर देने छै पैसा ओहिना नहि देने छै रामचंद्रा तोरो ने कहै छलौ गौ हम तोरा जानी ओकरा नहि जानी तऽ तहिना हमरा फरियाबऽ पड़तै ने क्रेडिट पर तब कथी तोरा बुझाइ छै एह, तोरे टा तऽ फिर भी क्रेडिट कते छै बूढ़ भए गेलै भाय बर्दाश्तो के एकटा सीमा है जे भूखल रहतै एते करतै नमस्कार हम राम खेलान एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके ताकि हमरो मनमे जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए हमर वीडियो देखैए आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।